सार उठि जाइ तऽ एको रत्ती नहि बढ़िआँ लगै। तोरा मोछ जे हम रखै छी तऽ बुझाइ छी हम मद्रासी हीरो लेखा। देखी तऽ कते बढ़िआँ लगै छी। दाढ़ी नहि कटबी आब, दाढ़ियो पालि लेबै, कनि केशो ठीक करै छी। देखी तऽ कोन हीरो से हम कम लगै छियै? आँय हटू ना, दुहारे पर बैठ के बाबरी सीटे छी, कोनो काम नहीं फुराय हबो। ए कथी है? बेसी बुझी छी आँय? ई बाबरी कोनो हीरो से कम है से? बाबरी सोचला से नहीं होत, बाबू के खेत ल जाले जइयो। खेत में? हां त कथी है? सेहो हम? हां। ओ भाई, हीरो से कोनो कम लगी छै? आ हीरो सब जाय कहूं खेत में? अहाँ कोन फिल्मी हीरो छी से? आँय, फिल्मी नहि छी तऽ की भेलै, गांव के हीरो छी नै? हे, गांव के हीरो छी नै तऽ हीरोवे बनला से पेट भरत कि कामो करऽ पड़त? बाबू गेले खेत रोपाय, जान कोदारि चला देबै। आ सार बेटी, कंघिये लगा गर्दन छोपि देबौ गे। हम कोन एंगल से लगै छी तोरा खेत में कोदारि चलबै वाला गे? जो न जो न जो न, जान बन के खाना बनबऽ पड़तौ तऽ कथी हमरा जोरे तू भाषण करै छै? हाँ, अहाँ हीरो छी, हम घर के नौकर नहीं छी नै तऽ हमरा नहीं जन के खाना बनबऽ पड़तै? जन के मुहो कान से तऽ लगबे करै छै नौकरनी। आ नसीब वाली छै से हमरा जोरे बियाह भऽ गेलौ, न तऽ तोरा सन सन के हम भावो नहि दै छलियै। ओ तऽ हमरे गलती भऽ गेलै जे केहन कोढ़िया आदमी जोरे बियाह भेल, खाली अपने फैशन में रही आ बहू के तकबे नहीं करे, नौकरनी बना के रख देने। आ तोरा हम नहीं नौकरनी, मुंह कान लगे पूरा नौकरनी लेखा काज हीरोनी बनी हब लोलू ठीक कहीं के। सार तेना बुझाई हमर केस ओकरा गड़ित रही तेहने छाती फटी हम कुछो करै छी तऽ। देखै छियै, देखै छियै, साला के अभी तक नहि गेलै खेत में। आय जन बनल चलिया, जन बन नहि रहबै खेत में तऽ काज करतै बढ़िया जकाँ। कतऽ गेलै? कनि कोन कान कटि जेतै तऽ नहि होइतै। भुल्ला, भुल्ला रे, भुल्ला। हम जाइ छी। जा। नीक से रह। तऽ कतऽ जाइ छियै यार? जाइ छी दिल्ली कमाय। अचानक दिल्ली कमाय? भुल्ला रे, कतऽ जाइ छियै? गोर लगै छी। आइ कथी गोर लागै छै? आइ खेत में कहने छलियौ आबै ला तऽ कहै छी गोर लागै छी। हँ, खेती बाड़ी वाला काम तो तहू कऽ लेबा। हँ। आ खाइत खरी जे किनबह। हँ। तऽ ढोआ कतऽ से लेबह? ताहि दुआरे हम जाइ छियौ दिल्ली कमाय। रे तऽ हम केनाहितो मैनेज करै छी घर में किने। आय आ तोरा दिल्ली कमनाइ ई अखाड़े मसांत में होय है? आय वही कि चैते में होय है? एही महीना कंपनी ठीक रही है। एहि महीना कंपनी ठीक रहे? तोरा से पहिने हम दिल्ली खटल छी तऽ हम नहि बुझै छी आ तू बुझै छी? बाबू, हम जाइ छियौ, न तऽ लेट भऽ जेतै, टाइम भऽ गेलै। आइए तऽ भोर से कहाँ कहलियै? अरे माय गई। सुत पर हमें निकालियो कि हम काल्हि भोरे भोरे निकलबै दिल्ली। दिमाग पर से उतर जाए, पागल छै। अकरा दिमाग पर से उतर जाए कि साले तोहर मट्टी गट्टी खराब भऽ गेल हौ। आय खेती पाती करा दे तब जे दिल्ली, बुझलिए? तो में सोपारी लाल के बेटा आ हम जी खेत में काम कर आइ हो बाव, तोहर इंसल्ट नहीं होतो? रे हमरा जे इंसल्ट होत, हम किसान छी कि महासेठ छी? आय हो बाव, 50% तू महासेठ छा आ 50% तू किसान छा, ताहि दुआरे हम जाइ छी कमाए आ तब जे तोरा ढवा देबो ने तो पूरा 100% तू महासेठ भऽ जेबा। रे साले, तो हमरा क्या रुपया देने छै? आय तो हमरा महासेठ बना देने छै? देखो आय? बाप, जाहू पर हमें तू किच किच नहीं करा, शुभ शुभ करके जाय दा, न तो ट्रेनो में एक्सीडेंट भ जाय हमर। जाय दा, गोर लगे छियो। आ कुछ मुछ पैसा होता दादा भाड़ा किराया लागी। अच्छा ले, ठीक है। जाइ छी, बढ़िया से रही है। सार बेटी भागो जेबे ना तऽ ठीके रहते, हमरा ना टेंशन। हम कहलियै भागि जा। दाना ढोआ। जाउ ना, मनी उड़ेड़ जा कोनो राख। चीज करे। 1000 रुपया दे के चाही तऽ 500 रुपया देलकै। फनो नाश्ता के व्यवस्था केना होतै? अब घर में से नहीं धरल को ये। या खाइत रहे टिपे आटी कऽ के। कनिको भात खा लू ने तऽ जायब। सार बेटी, ट्रेन छूट दे तोहर बाहु ट्रेन वाला से हमरा लागे रुकल हती भैया। ठीक है, नहीं खाब, जाओ। जाइ छियो बाबू, बढ़िया से रही। अच्छा ठीक है, जो आ कहलियो हुडिया मारऽ बेर में कनि मनि पैसा भेज दिहे, बुझलियै कि ने? होती नहीं कोनो आ बात। बढ़िया जकाँ कमै है कटै है। जाइ छियो बाबू तऽ। होती जा। गोर लगै छियो। ऐसा रे। कए बेर के गोर लगै छै आँय? एक बार लगला तऽ भऽ गेलै ने। आब कहिया गोर लागब कहिया नहि, ताहि दुआरे एते गोर लागि लै छै। आज कथी तोहर मट्टी गट्टी भेल हौ आँय? जाइ छी। आइ गोर लागै छै हमरा, दालिमे कुछ काला बुझाइया। आँय, नहि कोनो कला, जाइ छी। देखी तऽ। गोर लाग। तऽ हमरा अहाँ केला गोर लगै छियै आँय? सुरता नहि चला, हम कहले हमर मरलहवा बाबा चलि आयल है। दूसरा कनि सोचि लै छी तऽ ठीक। जो ना, ठीके हौ। अपने ट्रेन छूटे है। जाइ छियौ। हाँ, जो। बाय बाय। ए बाय बाय, हम चौरी से हमरा बाय बाय करे छै। बढ़िया से जायब। अनि जा, अथी नाश्ता बनबऽ, बुझलक कि ने? आब जाइ छी आ जनमे से कहबै कनि कैच उच दै ला, एगो के पकड़बै आ कोदार आनो तऽ कतऽ कोदार? होते, हम आनि दै छियै। होते, लऽ लऽ के आबऽ। हमर बाबू केहन जोरे बियाह कऽ देलक से एक रति ओकरा मुँह पर ताकऽ के नहि मन करी हब। आ दोसर दोसर के घरवाली कते बढ़िया रही है, से सार सब मुँह देखे देखे के सब काम कर ली है, पूरा दिन काटि ली है। सर हमरा तै ला टेंशन हुई हब। सार कहला तऽ हम कहि देलियै कि जाइ छियै दिल्ली। आ सार दिल्ली जेबै तऽ कोइ रहबै, काम भेटतै कि नहि भेटतै? सार हमरा ट्रेन पर चढ़ैतो डर लगे हब। की करू नहि करू, कतऽ जाउ? अरे दिमाग नहि काम करियो। रस्तो जाइ छी तऽ हमरा डर लगैया। हाँ सार, वही चलि जबी ना तऽ ठीक रहतै। नहि मरऽ के डर, नहि कमाई के टेंशन आ नहि खाय के टेंशन। आ कते सुंदर है ओ दुनू, पूरा भरल पूरा लगी है, बड़ मजा लगतै। ओ तहन जाइ छी की जते कमाई। कतऽ हो भुला भैया, बैग फेक टांगि कऽ? आँय? कतऽ जाइ छै? जाइ छी ऑस्ट्रेलिया, जेबही? हम केला जाब ऑस्ट्रेलिया? तऽ केला पूछी छै? पूछि लेलियै तऽ कोन बड़का बात भऽ गेलो? सार जाय पर हमें जतरा कहूँ खराब कर देबे तब? तो हम तो जतरा केला खराब करबो? आ चोर के बेटा, कहि दै छियौ, चोर चहार लेखा हमरा ला नहीं बाज, तोरा पर हमरा डाउट हो जाय हब। भैया, तू जैसे कथी बजै छौ? अभी खेती पाती के टाइम है तऽ अभी कतऽ जाइ छौ तू? रे सा, तू हमर बाप छे से हमरा तू ज्ञान देबे? हमर बाप हसे के 500 रुपया देलका, कल के जो बेटा यस मौज कर का, आ ई सारे ये ज्ञान दिए जो। जाइ छी ने तऽ ओना केला बजै छ? बस्ती नहीं था सारा तोरा माथे पर लिखाइल मुन्ना पागल है ना। तो सुन नहीं, चल हमरा जोरे रांची, तोरा हम ट्रेन पकड़ा देबो, ठीक हो जेबे ओइला। हौ, हम तोरा जरे केला जाओ? पहिले तू जा, अपने ठीक भऽ जा रांची में। आ सार थपिया देबो, हम कहि दै छु। हम केस एते टका बढ़ा ले ना हब कुत्ता के पोछ लेखा, आ सार हिर्रो बनी हब हिर्रो। बेसी भाषण नहीं कर। आ सार जुतियाबऽ लगबो से बात बुझले। बेसी भाषण नहीं कर। सार तेना बुझाइ हब एकरा केस से हमर केस खराब, तेने केस हमरा ला देखबी हब, तोरा से निम्ने केस है। कनि हबो बहै छै। अहीं कनिया, कथी करै छ? सब नाश्ता करबे केलकै य, बुझाइ दालि चढ़बै तऽ छोड़ि दे ने अखनी, एतऽ आबे ने। कथी होतै दालि तालि बना के अखनी? अहीं भूख लागि गेल? भरि पेट खेबे गेल रोटी तरकारी तऽ? नहीं दीदी, न भूख लागल या। भैया सब खेत से अती तो उ भात ना खतै। ए 10 बाजी खेबे करतै, खेलकै या नाश्ता तखनी। भरि दिन खेतमे काम करतै, एके बेर तऽ साँझेमे अयतै, तऽ साँझमे हालि हालि के बना देब। एते सवेरे बनबैके कोन जरूरत है? उ चली आयत खेत से तऽ पिताइत ना भैया। ए गर्मी है ते उ सब नहीं बुझे है। से आ ओते भरि पेट रोटी खैना है अखनी नहि, एक बार के साँझे में खैते तबो हेतै, जरूरी नहीं। कते भूख लागे है, हमरा तऽ नहीं लगे एते गर्मी भूख, खाली प्यास लगे है। चलि एलै बौआ। हे, जाओ ना, पानी लके आओ ना। लो, आन दै छी पानी। आनि दो, आनि दो पानी। आ भैया, गर्मी छलै तऽ नहि आयल भैया? भैयो कहै छली कनी देर में चलि अबै, बड नहि देखै छी, कामो में नहि मन लगै छै। हँ, से तऽ सवेरे जाइ है तबे ठीक लगे, लेट भऽ जाइ है तऽ खेतो मे नहि निमन लगे है। अहाँ सब बैसले छी, खाना बनि गेल है? खाना बनि गेल। भूख लागि गेल से? है, भूख के बेर भेली तऽ भूख नहि लगतै? 8-9 बजे जलखै खैली, आब खाना के बेर भेली तऽ भूख नहि लगतै? आइये खैतै कहाँ? हम तऽ कहलियै खैलकै अखनी तऽ नहि खैतै। आइये बौआ, भैया खाना खाय? है तऽ कथी खाना नहि खती? हमरा ओही दुआरे भेजलक कि जो भाभी के कहिए तो खाना बना के रखले रहतो। हम तऽ कहलियै एक बार के साँझे में 5-6 बजे बना देबै तऽ खा लेतै। आब ई कोन झंझट लगा देलकै? तो भोरे के खैले रहतै। नहि खैतै तऽ नहि होतै, एक बार के साँझ के खाय लेतै। से बात भैये के कहबै हम, ओहे बात कहे आयल रहली, समझली? हम जाइ छी भैये लग खेत में। 5-7 गो रोटी त खाइए के गेल रहले फेन ज्ञान गेले कते भूख लगे एकरा सबके अपना सबके लगले जखनी तक भूख हमरा त लगे रातो के नहीं खेबै त चलते तते खा लेलिए रोटी आ एते गर्मी आ तैयो अखनी के कते भूख लगे कथी करबह कनी देर में ना बनाइए दै छियै बुझलह उ एबो करते ताली टाइम है गर्मी लगे जाय के मन नहीं करे गैसो लग कते रौदा है एते एते बुझाइ हमर हालत खराब हो गया आप चलि ना कनिया कथी कहलिया लेकिन हाट है ना तो बाजार पर चलब दुनू आदमी आ सिनोटी के सबसे ठीक है तेलो नहीं घर में तेलो लियो पर ए मेहमान हां अगर लगे छै खसरो खसरो अगर लगे छै केना छी मेहमान हैं के छी अपन कहू बहुते दिन के बाद एलियै या व्यक्त उतार मेहमान कते बढ़िया लगी कनी बढ़िया से हम मेहमान पसीना से भीज गेल छी अब पोछि दे ना कनी अपना हाथ से आरो बुझाई असी में चलि एली हाय हाय पंखा है कनी पानी ले को धन पानी या हवा लगी है एकरा हाथ के पानी पीबै त सार हम मरबो करबी त स्वर्गे में जबै मेहमान कल के पानी पीबै ने हाथ के बात कथी होय ई चलै की नै देखी अहाँ सब कते सेवा करै छी अहाँ के जे ननद हब हां सार बेटी कोनो कर्मक नहीं हब तो कुमारे से से कोनो करम लो पानी हमरा पे एको रत्ती ध्याने नहीं दी ना पानी ए पानी आगा यही पीलू ना पीलू ना हम पी ले छी आई हां प्यास पी पी कौन ब्रिज में के है कल वाला ए कले वाला बा के है चला के देलक ये मेहमान ठंडा पानी है सार बुझाइ छै हम कूलर में छी बैठल मेहमान आत्मा जुड़ायल पानी पी के कनिया सुन न रोटी त हेबे करता रोटी तरकारी तहन मेहमान के नाश्ता खेबै ने मेहमान नाश्ता आ बाद में खबी नाश्ता अभी नहीं खाए के मन करिया अहाँ दोनों के देखे के हमर पेट बुझाए भरि गेल देखियो त मेहमान केहन बात बजै छियै हमरा आर के देख के कहीं पेट भरतै कहियो ना कथी खैबै केना के पेट भरि गेलै ई लगी उजर काया अहाँ कनी कनी करिया लगै छी लेकिन सबसे मीठ छी आइ मेहमान आम कहीं उजर होय है कारी होय है आदमी होय है उजर कारी हाँ त हमरा वही देख के पेट भरि गेल नहीं आ यहाँ ओते लेट के गेल छी केला ने एकरा खाय पिए ला दै छियै अच्छा नहीं कोनो बात हम एली नहीं त अब अहाँ के टाइम टेबुल हम खाना खियाएब पहिले खाना बनेबै हाँ से खाना बनेबै अहाँ कहबी त हम खानो बना देबै हमनी अपने बना लै छी खाना मेहमान केहन बात करै छी अहाँ एलियै ये तऽ आराम करे खातिर कि खाना बनबै खातिर हम सब छियै ने हम सब बना के खियाएब ए अहाँ हाँ अहाँ ओते केना मोटा गेल छै एकरा केना ओते लटा देने छियै हम तऽ जहिना के तहिना छै मोटायल कहाँ छियै नहीं कनी कनी अहाँ मोटा आ गेल छी मेहमान लेट गेल आइ खराब भए गेल हँ आँखि नहीं ठीक है एके आँखि रंग खराब छियै है। दुनू गोतनी कहाँ अथी भेल छै दुबरायल मोटायल छियै हमरा बुझाइए अहाँके ई हड्डी देखा लागल हब हाँ तो उहे अहाँ के ननद जे हब ना से हमरा पे एको रत्ती ध्यान नहीं दे वो अपने खैलक आ सार बेटी तेना राजा के बेटा बेटी टंगरी पसारि के सुतल रहै छै टंगरी पसारि के आ हम काम क के जैली त नहीं खाय ला पुछलक नहीं पानि पिए लागी कुछो लागी रौदा में तबियते खराब भऽ जेतै आ तोरा कहै छौ कते दिन आरो जींस नहीं लगा जींस में तऽ आरो उसैन दैत होतो तोरा सीधा दैत होतो तोहरा आदत है तब न हमरा हाथ में केना दोनी फील बुझाइत रहैया नहीं नहीं तऽ तू रोपबो करबही जींसे लगा कऽ रोपबी तऽ या गमछा लगा लेबी छोड़ा ना तहिया लगा लेबही काल्हि के बात नहीं काल्हि आ गेल छली घरे तऽ भौजा के कहलियै ने खाना हाँ बनबै लए कहलियै बैठल छली दुनू दुनू के कहलियै बना पर तऽ बनबै लए फिरलो है ने अब से तऽ नहीं देखलियो लेकिन हम कहलियै बने नहीं देखल तोरा कम से कम ओते देख के आबऽ चाही ने भूख लागल है हमरा हम कहली भैया अकेले परेशान है तो आप कह देली उ सब बना देती उ सब नहीं बनाती से हाँ तो से तो बनाबही पड़तै तैयो ओकरा सबके नहीं बुझै छी ढीली सुस्ती वाली सब है के बोलू बेरिया में एते काम के से बात सोचैत रहे सोचे दो ओकरा सबके कामे कोनी खाली खाना बनबे के तऽ खाना नहीं बनेती अच्छा से देखै छी ने हम कनी बढ़िया से फुरू अहूँ कनी बढ़िया से मसाज करू न भौजी बढ़िया से करै छी पोछै छ कनिया देना मुँह बुझाइ छ कि एना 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 मसाज करबै एना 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 करो न तब सुकून मिलतै एना एना करै छी आ कहलियै बैग में मिठाई आनि देने छी नहीं निकालिए बहुते सनेस छलै थाकल छी मेहमान खाली सेवा पानी करै छियै आ मेहमान एगो बात अहाँके जे हमर ननद सेवा नहि करैया ने तऽ एक हफ्ता में एक बेर चलि आउ हम सेवा पानी करब सेवा पानी करे के लागी लाज के भैया है गोर लागि छै तहन से। हां त तहन से आशीर्वाद जो न रो त बैठ ना। गोर लागि छी भैया। जाउ न अपने से पानि लऽ के पीलू ताले कनी मेहमान के सेवा कर। कति कते सुंदर खाय ले लगाओ खाय ले हम गोर हाथ धोनी छी पानी पी। सुंदर छी ने हम बहुत सुंदर बहुत सुंदर। हमरा आँखो निक भैया लगै कथी कहैया? आ कोई कोई कहैत रहे बोलू तो अहाँ के आँख नहीं निक लगै है से कहैत रहे बोलू डेनिया ही सनक लगै है। ओइ सार के त मुंह में लखवा ध लेते। बोलू की रे सुखरा कही ना भूख लागल है हमरा। ए हम नहीं कहै छी नहीं सुन भैया के भूख लागल है। अहाँ कुछ खावा? हम हमरा नहीं खाए के मन के लिए। मेहमान गुदगुदी लगैया। गए गए सार बेटी कर गया मेहमान है साई होता आए जाउ न न सर अहाँ मुंह नहीं कखनी शाम का जो खाए ला देला भूख लागल है के नहीं सुना यहाँ काती उठलिया आय कि खाखी धले न हबा कत कहाँ के सार चितकबरा चले तेकरा पछाड़ी बेहाल रहल मर्दावा खेत से एले काम का के खाए पी ला देबे त तई के ध्याने ने है भैया एना बजी छी त एको रति लाज नहीं लगिया। एते सुंदर सुंदर लोग के एना के बात कहते। चुपचाप रहू अहाँ मेहमान अहाँ नहीं बाजू। है त हम मुख नहीं छी खेने त काम को वाला का काय काय करे छियै। है त अहाँ नहीं खेले छी त अहाँ त बैठल छी हम काम क के लिए कथी के में लागल छी कथी में दूरा से चल के ले केला ओते पिताई छी कनी कूल हो ना। मेहमान पर अहाँ त कोई तारीफो नहीं करे छी मेहमान पर तारीफ करे हमरा आ तखनी से लिया कहल के अहाँ कारियो छी त सुंदर। ए खाना बनल है। ए मुंह काला बंद भ गेल बकार लागल खाना बनल है कि ना? खाना नहीं बनल अभी घर के भनसिया अहीं छी। मेहमान है ठीक बात कहलिए खाना नहीं है बनल साचो कइले जब सुखरा कह के गेले त खाना केला नहीं बनल। ये देखियो ना मेहमान एले दही सब मलाई गेली। आ भौजी आ बैग में से ताले भैया के मिठाई दियो निकाल के खाना खेबे करती बाद में ताले मिठाई खा लेते। खेबे मिठाई? ये वही बैग में मिठाई दी ना भैया के निकाल के अहूँ खा लो ना। हाँ हाँ वही बैग में हवा दियो ना निकाल के ले लो ना। ए की बात है खाना बनते की नहीं? टंगरी दबा दू ना कनी। ए बनती त आप कै बजे बनते? 4 बजे वाला है। अब बड़ बढ़िया 5 बजे बना लो भी रातों में हो जाती है। दबाओ ना कनी टंगरी खा लेवे के बाद यही रोटी। हां दबाओ दबाओ कनी बढ़िया। ए सर उठ उठ कलो छी जा ओही सार के कारण से सब एके कारण से जा अहाँ सब कलो मारै छै दिमाग ये बता भगलिया मन मेहमान को ना मारी है पगल बा नहीं कन दिमाग में चीज नहीं होबा। भूख लागल है भूख। ए जेना दुख पड़ गेलै बाहर धरि गेलै खानैया नहीं कुछो तैने पर दे खाकी देलो। ए त नाश्ता नाश्ता देखा होइ छै ना 8 बजे खैलियो 4 बजे वाला है। दुइयो रोटी खैनो छियै से 6 गो खैले 7 गो खैल गइयो। रे उ भतारो सार बेटी भतारो उ आय हमर कथी के भतार रहत अहाँ के बहिन के भतार हब त मेहमान के सेवा कर छी। अहाँ के तमीज नहीं हबा बुद्धि नाम के चीज नहीं हबा। ए भैया के नहीं तमीज अहाँ के तमीज हबा। अच्छा बो एना मारा पर आइल मेहमान के। अहाँ चिंता नहीं करू मेहमान अब त जाओ गलती भ गेल। कटहर के मेहमान एमहर आओ काजन देखी तो कते सुंदर भौजी के केना डोटी है दिमाग नहीं है भाई साफे नहीं है। बताओ बताओ दिमाग नाम के चीज नहीं एको अथी नहीं है। कहू आप कथि कहै छी? कहिए कहू ना टुकुर टुकुर के मुंह तकै छी। नहीं ये हमर बहू है कि तोहर बहू? बहू त यही के हबा त सरोजनी हमरो है नहीं। हां सरोजनी त मजा नोचा पटकी करबै आय नोचा नोची खेलबै आय इतना से साथ न होय वाला मार चल चल निकल चल चल अखाड़ में ना सारे अलग हमरा दुरा पर मेहमानी खाइले मेहमानी खाइले। हाय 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 दिमाग में जो ना सार जब लात मार के बेलगा देबो त सार शरम जास ना। खाना नहीं है बनौने एना खार में ना भगते बुद्धि नाम के चीज नहीं बना सके। पागल भऽ गेलै तू ही समझावा ओकरा। सारा अखाड़ महीना के मेहमान ने आए अखाड़ महीना के मेहमान ने बहिन विधवा भऽ जाता है कोरिया के तोरा हम तोरा हम गिरवा के छोड़ कथी मार दी ओकर त हेबे करे गलती लेकिन तो अपना घरवाली के कुछ ई कथी करे छले हाय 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 तू सब दर दर तू विधवे रख दर सार भाग यहाँ से। भैया ई सार पागल भ गेलै, एकरा रांची लके जाओ। हां, पागल भ गेल। शंका बता कुत्ता कटा के इधर। हां, तो तू दुनिया उतारा ना चाहता ना सार खत्म करा ना। ए ए ए, दुनू टांग दिमाग ले बा। बैग बैग धरते छियै तही ना। बैग केला रहते ए छोरा ना सार, बैग में 1 करोड़ के संपत्ति है आ सारे हम किडनी निकाल लेबो दुनू हम। बैग फेंकला रे। ए उड़ा फेंकली दूरा पर। ये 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 बहन कथी एकरो उठावा ना है आ तही ना के ओकरा के दिमाग नहीं है। सारा सुंदर मेहमान है बाबा। आ सारे टका धो देलकै मेहमान गेल छलै रहै लए। केहन कठोर है दुनू भाई। भैया बात बुझू ना। सार बाप के बपौती हुई। है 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 नंगा खानदान के आदमी सब है है सार है है पप्पी है है सार है है पगलवा है। सार सब के रांची लके जाए पड़ती केना भगबी मेहमान के बुद्धि नाम के चीज नहीं है। हो टोला समाज के लोग सब देखो तो सार के बुद्धि नहीं है, केना भगबी मेहमान के बढ़िया बात बुझाई हो। आइ देखो तो केना भगबी है, हमरा भगबी हवा ओनाहिते भगबी है। सार के दिमाग नहीं है, दिमाग नहीं है एको रत्ती। देखी तो केना घर लगा लेने है सारा की करू। हे कथी अहाँ सब छोड़वा जाओ खाना बना दे। सार अखार महीना छाल कपार खाइ ला चलि आयल। एहन मोर मोर मेहमान अखार में नहीं आबो, अगहन में नहीं आबो, चैती बाली में नहीं आबो। आबो तो काम करो, ई सेवा नहीं करबो। ये ये पहले दिन कह देलिए सेवा त कर आगि लागि गेल। अरे त बैग धके ओकरा खेत में नहीं जाए के चाही। नहीं नहीं नहीं, हम ओते खट के अबै छी कोदारि फाड़ि के क्या दिना सेवा के लिए गए आय फंसा देबो हम। ले ले गोड़ दा तो सेवा गोड़ दा गोड़ ए तू खाना बनाओ, खाना बनाओ। कहिया तारीफ करै छी हमर? नहीं जातो नहीं पहिने उपरक मनसा हम नहि बुझै छियै। ए त हम उपरक मन से कहै छौ, उतरका मन से कहै छलो, मन में घुसि गेल छलो तोरा। मन में घुसि गेल छौ। तारीफ हँसि हँसि के तारीफ करै छै तब हम सब जाते छी। तो बैठ जा, बैठ जा, पहिले बैठू से बैठ ना, तारीफ कर दै छी। निमन से करबै बैठ ना, तारीफ कर दै छी। निमन से करबै कि हां, नहि? एकदम निमन से, एकदम निमन से। अतया ना जे हम मेहमान कर छलियै ने। हां, अतया ना मुंह देखबो तब ने तारीफ करबो। अतया अतः बेटा त सामने में आ देखो त हमरा सामने। हां, अतः आना आय क ए त भऽ गेलै। अतः आना सामने में। हां, आँख आँख तोर मिर्ग नहीं नी जिका लगियो लगी है। हाँ। तो वो ना पिता के गेल के नीक से कहियो ना हँसि के। आँख तोर मिर्ग नहीं नी जिका लगी जेना बुझाइए आँखि से अहाँके घमंड कम नहि भेल, उपरक मन से बजै छी। आँख के मिर्ग नहीं नी जिका लगिया। साचो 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 ई भेली बात। अरे वाह नहीं दादी कहली तारीफ। दो तरकारी काट के दो, तरकारी काट के और एकरो तारीफ के जरूरी है। तारीफ नहीं, घर से खारिज करबो तोरा एने हालत जे रहतो। निकाल काम करके जो अभी तक जाय छी जा ना। जा बात सुने के नाम नहीं लेला। आ जल्दी आ, 15 मिनट में हमरा गाड़ी में खाना चाहिए। बैठ बैठ। टाइम कनका टाइम भेलै 4:30 भ गेलै। कान गेली केना गेली नहीं गेली ट्रेन में बड़ चिंता होया हमरा। भगवान करे निको सिको चल जाए, जाके फोन टान करते। ए कत हाँ हाँ कथी भेलो, कथी भेलो? टेंशन न बुझाइ छौ, कथी भेलो? हाँ कथी कहियो, ट्रेन में से एगो आदमी कूद गेलै ने, हाँ स्पॉटे मरि गेलै। ओकरे देखि हमरा झो झो अबै हबा। ऐसा ओकरा मरे के छलै तऽ ट्रेन से कूदि के मरि गेलै, आ तों जे ट्रेन में छली तऽ तों केना कूदि गेली? आँय हम नहि कूदलियै, हम स्टेशन पर जाके रुकि गेलियै। हम कैला गाड़ी जाके फोन कूदका गेल हमरा तब। बाबू हाँ ई नहि ट्रेन में से नहि कूदल ग, ई गेल छलै हमरा गाम पर हमर भैया हट न कह देना, हमर भैया छलै फोन केने गेल छल ग ओतऽ। नहीं नहीं, तू कमाए नहीं गेली तऽ गेल छली ससुराल केला सब बात बात तो वो ने कथी ओहने? आँय कहो हमर 500 रुपया। 500 रुपया के रसगुल्ला लके सरदिनी सब के खिया देली। सर हो जे ये सर हो जिनी हो जिनी सब। ने मारे पैसा पैसा हम केना केना कऽ के एक एक कऽ के जोड़े छी पैसा असर रोजनी ल बाबू ई काम डरे गेल छल हमरा घरे आराम कर तब हमर भैया एकरा मार के बिल गेलकै य केने कोढ़ी बा कत जेतै कमाइ ला नी हर बेटी बज बज छै पत्ती लगा फाड़ देबू हम से बात ये करा कथी लऽ के फाड़ि देबै करा आय आय ए हटा हटा कट कर के मुक्ति बचने के साहेब के ए ए रोहन आइ हम केना केना कऽ के अकेला खेत में काज करो लिया आ तो जा तेरा ससुराल में मजा मारा ए ए ए कट खोल खोल ना खोल ना कर लगा डर के साथ ठीक है भने लगे लगा और रात के हम अनिए से बंद कर दै छी भने ताला मार दू ना बाबू ओकरा ताला खाना पीना सब घर में बाधल कर हम कहाँ बुझल अपना छै ना? कमाइ ला नी कोढ़िया आदमी के अब तोहर डरैत रहै छ तो हम हमरा पेट नहि लहराब सब कोला तब हमर कोला। माथा काटि के आज तो चिटियो यहाँ में यहाँ में हक यहाँ में मुँह सब चीज है यहाँ में कर आइ हम टेढ़ो करम तोरा हम घर में बिटवा देबो आइ आग दो बुढ़वा भर घर आज जे है, साफ करिए तोरा से हम साफ करेबो से तो रुक न तोरा समय बचे तू ए जा जा न तो हमरा न दसो बाबू कैला सब हमरा टेंशन तो से ओहिमे माथा हमर उठबै कोन छौ गलती है हम तो कहबे कर छी जाला ना उ ने जाय त हमरा कथि कहै है सब एके रंग छौ कोई न चली कोई कोई तोरा के धोती में हक दियो आइ सर हमर धोती ना सोते ना लेकिन आइ साइड देबो तोरा कहलियै खाना नहि खेतै जान आना गो तब न खेबै सब है दिमाग खराब कऽ के धऽ देने ई सर एगो कोढ़िया बेटा पैदा लऽ लेने है नहि कहै भेल पुत निपुत रे अच्छा सएह रहैत नहिए रहैत पुत सएह ठीक रहैत।